हाँ, यह थिक मिथिला आइडल। जी, यह थिक मिथिला आइडलक सुंदर सन मंच जे सजल अछि, जे सम्पूर्ण मैथिलीक घर घरमे जे छुपल प्रतिभा यऽ तकरा खोजि कऽ और जमीनसँ आकाश तक उठेबाक अर्थात विश्व मंच तक स्थापित करबाक जिम्मेदारी लेने यऽ। याद रखबै, मिथिला आइडल मंच। मिथिला आइडल, मिथिला आइडल, ओ हो हो। आउ एकटा और सुंदर सन छोट प्रस्तुति नव प्रतिभागी के सुनै छी। पिया के नगरिया चलली दुल्हनिया, पिया के नगरिया चलली दुल्हनिया, संगवा में डोलिया कहारी रे। सुतल छलियै बाबा के भावना, बाबा के भवन में अचके में आया लखा, अचके में आया लखा। जादू भर नैन तोर, जादू भर नैन, ओ हमारे मोहना जुलुम तोर नैन। माथे मोहे मोरिया जुलुफ कारे कारे, श्यामल ललाट पर तिलक उजियारे, लागे जेना भौरा पसारे दुनू डैन। सनन सनन हो सनन सनन, आ सनन सनन बहे पवन मिथिला के गाम रे, सनन सनन बहे पवन मिथिला के गाम रे, रुक जो बटोही मिटा ले थकान रे। हाँ, आब विलंब नहि जी, आब विलंब नहि करी। आहे जे प्रतिभागी सब एखन तक मिथिला आइडल से नहि जुड़लहुँ हैं, मिथिला आइडल में अपन भाग नहि लेलहुँ हैं, रजिस्ट्रेशन नहि केलहुँ हैं, तऽ सुनि लिअ, आब समय बहुत कम छै। तैं जे प्रतिभागी मिथिला आइडल से नहि जुड़ल छी, जल्द से जल्द जुड़ी, अपन रजिस्ट्रेशन कराउ और अपन आवाज के मिथिला के कोन कोन तक नहीं अपितु विश्व के कोन कोन तक अपन आवाज के पहुंचाबी। तैं आब विलंब नहीं करब, जल्द से जल्द जे आदमी नहीं जुड़ल छी तुरंत मोबाइल उठाओ, अपन वीडियो बनाओ और रजिस्टर्ड व्हाट्सएप नंबर पर पठा के अपन रजिस्ट्रेशन निश्चित कराओ। मिथिला आइडल मंच अहाँ के बाट देख रहल ये, स्वागत सजा रहल ये। मिथिला आइडल, मिथिला आइडल, मिथिला आइडल, हो, हो, हो। जानकी विवाह भवन, थाना चौक, झंझारपुर। तो सब आदमी, अब अहाँ सब लग समय बहुत कम बचल है, तो जल्द से जल्द सब आदमी अपन अपन रजिस्ट्रेशन कराओ और 28 और 29 जून जे पहिल ऑफलाइन ऑडिशन छै झंझारपुर जानकी विवाह भवन में पहुंचू और हम सब अहाँ के ओतहि भेटै छी। आहे एहिठाम देश विदेश के अहाँ कोनो स्थान के रही, अहाँ कोनो भाषा के रही, अगर अहाँ मैथिली गीत गबै छी, मैथिली बजै छी, तऽ अहाँके बहुत बहुत स्वागत। ई मिथिला आइडल मंच अहाँके अभिनंदन करैए। सब आदमी आबि सकै छी, जगह कहिए देने छी। आइयो सुनै छी एहिमे पुरस्कार खूब नीक भेटै छै जी, तऽ सुनबै बड़ा ध्यान से। पुरस्कार के बड़ा उत्तम व्यवस्था छै की तऽ जे प्रतिभागी प्रथम पुरस्कार जीतथिन हुनका मिथिला आइडल मंच सँ 1 लाख रुपया भेटतै। तऽ दियौ ताली जी। और हाँ, जे प्रतिभागी द्वितीय स्थान प्राप्त करथिन अर्थात दोसर जे पुरस्कार छै द्वितीय स्थान के ओ 71,000 छै। आ हँ, तेसर पुरस्कार एक बेर चाहब सब आदमी ध्यान दऽ कऽ सुनबै, जे प्रतिभागी तेसर स्थान प्राप्त करथिन हुनका 51,000 रुपया भेटतै मिथिला आइडल मंच से। हे, पुरस्कार तऽ भेटबे करतै, लेकिन और की? तऽ हँ, पुरस्कार के संग संग संगीत कला उत्थान संस्थान के द्वारा प्रमाण पत्र सेहो और बिहार सरकार के द्वारा आयोजित कला संस्कृति विभाग और पर्यटन विभाग द्वारा जे कार्यक्रम कयल जाइ छै ओहो सुंदर सन मंच पर लऽ जेबाक जिम्मेदारी कला संगीत कला संस्थान के तऽ अछि, संगे संग मिथिला आइडल मंच सेहो अहाँके पूर्ण सहयोग करत। तैं आब कोनो विलंब नहि करी, जल्द से जल्द मिथिला आइडल अपन रजिस्ट्रेशन करू ओहि पर और अपन सुंदर सन आवाज रिकॉर्ड कऽ के नंबर हम कहि दै छी 7481020777। तुरंत मोबाइल उठाओ और अपन छोट सन वीडियो बना के एहि नंबर पर व्हाट्सएप करू और अपन रजिस्ट्रेशन कंफर्म करू। और तऽ सब आदमी मिलके एक बेर कही जय मिथिला, जय मैथिली, हर हर महादेव। मिथिला।